मीठ मछली ले कनिया रूसल भोरे से घरवा में घुसल। मीठ मछली ले कनिया रूसल भोरे से कपार घरवा फोड़ में देबो, घुसल। कपार फोड़ देबो, फेंक कऽ हम बेसी बजला तऽ। हाली हाली ससुर फोन उठाबू, आबी का अपन बेटी के मनाबू, आबी का अपन बेटी के मनाबू। बुझा फोन नहीं उठा रहा है ससुरबा हमर, भगला फोन की? नहीं उठा रहा है। भगला कि नहीं? भगला तो फेंक कमर भगला के डारा हम तोड़ देबा। हाँ से तोड़ देबा, बेसी बकर बकर के ने। किया एना बाजै छी? आँय, किया बाजै छी एना? हे देखियौ ने, हे देखियौ पेठिया पर से की सब आनलियै। देखियौ सजमनि एते टाका आनलू, खिज्जे है सजमनि। ये साग आनलू से, बैगन आनि देलू से, देखियौ ने हरियर हरियर सब्जी सब। हमरा नहीं कुछ देखे के यऽ। हे उठू ना, उठू ना, किया रूसल छी, किया रूसल छी? नहि रूसू ना। अरे नहि एलै मीट मछली तऽ की भऽ गेलै? आँय, लोक नहि खेतै तऽ नहि जीतै? आँय, ई सब देखियौ ताकत वाला चीज सब है कन, हरियर हरियर। बेसी सफाई नहीं दियो, पौष्टिक बुझलियै आहार है, ना? पौष्टिक आहार। और बकवास नहीं हमरा सुने के। ल ल। बुझा। हाँ। हाँ लिया बनाओ, बन जाओ जाओ। जाइ छी। एहन होय के चाही। हाँ सही में एहन होय के चाही। जा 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 जा। कथी? बुझा। कथी? कहाँ लऽ जाइ छी? देखा देखा। भैंसी के नादी में दैला। बाकल है ई मौगी, बाकल है। बाकल कहली की, कहली की एक बेर कहली ना कि हम खस्सी के मीट खेबै तऽ खेबै, आइ कुछ बीजा हम खा कर अबै। हाँ। खस्सी के मीट? हाँ। अइये एखन जे कहै छलियै हम माछ खायब आ तुरते कहै छै खस्सी के मीट, ओ तऽ आओर महगा है, 1000 रुपैआ किलो। हम एक कतऽ हजार से के दो, 5000 के दो, हमरा नहीं फर्क पड़े है, हम आइ खस्सी के मीट खेबै तऽ खेबै। बुझा आइए, अहाँ तऽ जानै छियै हमर सैं ओते रुपैआ कमाइ नहि यऽ। आँय, अरे 400 रुपैआ देहाड़ी खटै छी आ 1000 के मांसे खरीद लेबै तऽ की हमरा है? आँय, ओते कमाइ है? हम कोनो सरकारी नौकरी वाला छी? हमरा वही सबसँ नहीं मतलब यऽ, हम आइ खस्सी के मीट खेबै तऽ खेबै, चाहे 400 कमाओ 4000 कमाओ, हमरा नहीं फर्क पड़े। बाप के अलहुआ आखो खस्सी के मांस खाया, खस्सी के बात करैया हमरा ना। मुँह से कहै छै, समझै नहि छ। अच्छा। समझै नहि छ। हमरा लग गुस्सा से नहीं अरे बाजू। एते हरियर हरियर सब्जी सब आनि देलियै से तोरा नहि पसंद है? नहि उठा कऽ पसंद है? फेंक देखा देब हम बाड़ी में फेंक घिरा देब। से आनि देलियौ, देखी देखी खिजा खिजा है कि नहि? आँय? ई सब खेबे तऽ पौष्टिक आहार हेतौ, दम दुस्सा हेतौ आ फुपना मोटा के तऽ फुपना जेबे, पारा बनि जेबे। मोटा कऽ खाइ तऽ छी सब दिन इएह साग सब्जी, होइल गेली हम। बुझा। केहन आयल छलै अपन नैहर से चार चकेट है। आ जहिया से घर में तेहन से आधा भऽ गेली। है तऽ मांस मीट मांस खेतै तब ये लोग के शरीर बन है। हाँ। है। हाँ। खाय के लिए कते कते प्रकार के चीज है, खाउ ना अपन। लाइव के देबै कि नहि देबै? देबै कि नहि? नहि देबै ना, रहू बाहर में, चलली हम घर में। गे मौगी। अइहे अइहे हमरा लग अइहे, है सुते ला अइहे, सुत देबो तू किने फुरा दे फेर कथी सुते ला अइहे तू, सुत देबो बढ़िया जी का चोदा नहीं कर। बुझा बाप रे, ई मौगी हमरा पेड़ के राखि देत, पेड़ के राखि देत। ये आ सुनू ना ये। नहीं खोलब। हे। रहू हमरे। बाप रे बाप, एकरा जब तक नहीं आनि के देबै तब तक ई हमरा नहीं खोलते, मतलब नहीं आनि के देब तऽ नहीं खोलबै आपके बारी? नहीं। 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 ठीक छौ, हैया तोरा बपैया के फोन करै छौ। जकरा करके कर लू। करै छौ, तोर बपैया आनि के देतौ, बात करै छै एक जुग से ओनाहितो तोरा बपैया के फोन लगा रहल छौ, फोन नहीं उठा रहल यऽ, फोन नहीं उठा रहल यऽ। अखन के हम देखा दै छी, की बुझै छी? आँय? एहन कोन ढर्रा, नहि मीट मांस आनि के देबै तऽ ई हमरा से मुँह फुला लेत, मुँह फुला लेत। एते हरियर हरियर सब्जी सब आनि के देलियै आ तब ई एहि तरहके बात कऽ देलक। हाँ फोन उठेलकै। हेलो। हेलो नमहान यौ। बाबूजी। हाँ। है गोर लगै छियै। नीके रहू। कहलियनि एक जुग से हम फोन कर रहल छियै, किया नहि उठा रहल छलखिन? ओ चलि गेल छलै गाजा पियै लए यौ। हँ, गाजा पियै जे छी, हँ, फोपी तऽ फेफड़ा, फेफड़ा तऽ फोपी बनि जायत, फेफड़ा फोपी बनि जायत आ गाजा पियै लए जाइ छी? हँ, टींगा बिगड़ कऽ फुलबरिया चलि जेबह। हे, फायदा करै छै ने। फायदा करै छै? हँ, कहलियनि हम किछो नहि सुनै जानै छियै। हँ, की? कहलियनि जते जल्दी हेतै ओते जल्दी हमरा घर पर आबो तऽ। की बात भऽ गेल छै यौ? बेटीके जे मन बढ़ेने छथिन हँ से अपन आबिके समझाथुन, समझाथुन। बेटी बड़ मांस, खस्सीके मांस खाय लए सेहनता लागै छनि हिनका बेटीके। सब दिन खाइ छलै हमरा तऽ एको टाइम। आ सब दिन खाइ छलै तऽ आबिके देथुन ने, 1 किलो आनिके देथुन ने, तकर बाद बुझबै। ठीक छै, हम आबि रहल छी। आबत, आबत हिनकर बेटी हमरा से मुँह फुले नहि आबत, राखै छियै। ठीक छै, ठीक छै। हाँ आबै आबै हो गे मगी गे, आबै हो तोहर बपहिया, तकर बाद तोरा हम बता दै छियौ। नहि राखबौ तोरा, हम नहि राखबौ तोरा, बपहिया साथे विदा कऽ देबौ। हमरा नहि रखबै? हाँ। हमरा नहि रखबै? तऽ तोरा क्यों जाइ छौ? कथी के साथी में? आँय गे, कथी के कथी साथी के में? साथी में? ई कोन ढर्रा तू सीख लेली हन? कथी ढर्रा? जब तक मीट मांस नहीं खायब तब तक हम खाना घर में नहीं खायब। नहीं खायब, नहीं खायब तो नहीं खायब। बुझल। आ न खाय देब। हाँ। कथी खेबा? मलगोबा खेबा? खेबा मलगोबा? तोहर बाप के मुड़ी खेबो। जो ना अपन बाप के मुड़ी खैहे, जो ना। तोहरा बाप के खेबो। हमरा बाप के किया खेबा? तू अपना बाप के खोगा ना। तोहर ई बाबू के धोती में झाड़ा फिरी गे हमरा से फुटा मुँह देबो। लगो। मोर बाप के नाम लग कोहे फुटा देबो, लखबे धरा देबो हम। हमर बाप के नाम ले कर फुटा बजर खसुआ ताकि फुटो ना कहीं के। गे मगी भाव बट्टा बढ़ गेलो ना। बढ़ते नहीं, से बढ़ते सबटा नहीं। हम झाड़ि देबो। तू? हाँ। देखा झाड़ि कऽ। गे बेबस छी हम, बेबस छी। बेबस छे। हम नहि चाहै छी नारी पर हाथ उठाबी, लेकिन तू हमरा बेबस करि रहल छे। तू? कखनो हम मारि बैठबो हम। अच्छा। देखैत रहिए। ओ मारि बैठबी हमरा? हाँ, तऽ आओर की। मारबा खरजितिया लिखायल छै ओ हमरा हाथ से। खरजितिया की बुझै छी? नाटक करै छै। आइ आबै दी तोरा बाबूके, तकर बाद हम समझाबै छी। की भेल रमान यौ? बाबूजी। हाँ। गोर लागै छियै। की केलहुँ? की भेल? गोर लागै छियै। किया हल्ला गुल्ला करै छी? खाली हाथे जे ढंढनाइ केलखिन हन, खाली हाथे कहलियनि मांस लऽ के बेटी के लिए आबै लए, किया नहि एलखिन? अहाँ ने देबै यौ। हाँ। कहाँ कथी हम कहब? हाँ। कथी? हमरा देबै तऽ हम डेली खिबै छी। बेसी तुम तुम नहि करू। कथी ने बेसी तुम तुम करिए? ओकरा दिया नहि ये खाइ के अथी। है कथी नहि ओकाइ है? कथी आयो? कथी नहि या? देखियौ तो, देखियौ तो। ऐ ई की छियै? एते हरियर हरियर सब्जी नहि। के आनि के देतै यौ? कोन मर्दाबा हैत आनि के देत अपना बहू के? ए झोरा भरि भरि के एते सब्जी। ऐसे नीक दै छै रंग बिरंग के साग सब्जी जे कहऽ आनि दै कनी। छियै। कह हम ई सब खाइ छियै नहर में? जे खा ले मीट मछली से नीक लागै छै, ई की लगतै? मीट ओकरा मछली में खट्टा लगतै। फ्रीए में आबै है, फ्रीए में एहने आबै। दे छलै, एहने दे छलै यौ। है बड़का छला बलान छला। छेबे केल छलै, फट फट करैया। ओ तऽ क्षमतो होय के चाही। तऽ क्षमता नहि इंसान के जतबे जतबे चादर रहे ओतबे पैर पसारे के चाही। तऽ क्षमता आ नहि चादर से बेसी पैर पसारे तऽ चादरे फाटि जाइ है कन, से नहि बुझै छथिन। कथी फाटि जाइ छै? अहाँ जतबे कमाइ धमाइ हैत ओतबे ने अहाँ संजोग के राखै छियै। संजोग के केना नहि राखू? आ 1000 के मांसे हम खा लू तऽ 1000 हमरा रहत तऽ ई अलबेस्टर कथी रहल यऽ? सबसे पन्नी हम दऽ सकै छी। पहिले पेट से बचै छै तब घर पर सोचै छै। पहिले घर पर ने पेट जाबि के नहि सोचै छै भूखे। अहाँ तऽ भूखे सोचै छियै। कथी भूखे सोचै? कथी नहि सोचै छियै? हिनका बेटी के नहि दै छी हम खाइ लए। नहि दै छियै। देखियौ नहि दै छियै। शरीर एहने शरीर छलै। हिनकर बेटी जे नाटक करे है कन, घिनबै है कन, ई नीक काज करे है। सही कहि रहल यऽ घिनबैया से, सही कहि रहल यऽ, गलती नहि करै छियै। की चाहै छथिन, की चाहै छथिन कहू ने? कथी चाहू? कीन के दियौ ओकरा मीट मछली। हाँ तबे जाके बात हम मानबै, तऽ नहि बिना मीट मछली खेने हम नहि रहबै। आइ ला कऽ दौ तऽ दौ, आ ओहो खस्सी के मीट और एनी ओनी के सामान नहीं। हाँ तोरा खांसी के मीट नहीं जब तक आनि के देबो तब तक तू नहीं अथी रह जा, मुँह फूले नहीं रह हमरा से। बाबूजी। हाँ। अब हिनकर बेटी कहै छै तऽ की करियै? आनि कऽ दऽ दियै? तऽ आनि के नहि देबै तऽ डेली मारि पीट करबै, ताहिसँ नीक हैत। 1000 रुपैआ रखने छलहुँ, कहलहुँ धानमे हम खाद दैतहुँ, ओहि दुआरे रखने छलहुँ खाद दुआरे, से आब खर्चा हिनकर बेटी करा देलक। रह मुँह फूले नहि रह, और जो ने गे उठा के साग सब्जी रख के ना हम आबै छी लऽ के। कैला? लऽ के आबै छियौ। जाउ ने तऽ। ओ सब उठा के राखैया, हम आबै छी। राखै है कहाँ ने राखै हम धिया पुता, हमरा समझायत आ बुझायत। ओना तू रगड़ कोरै छी तऽ केहन शरीर भऽ जेतौ। तऽ बाबू हमरा कथी कहै छै? तोरा कहत कथी नहि कहै। सब दिन कम इएह साग सब्जी खाबिए। हां आयो। ई नीक नहि होइ छै, बीच बीचमे आनि दैतै तऽ ठीक छै ने। तऽ ओहो तू बीच सब बीचमे दिन खेबही से नहि ने बनतै। तऽ बीच बीच में आनि के देतै तब ने मीट मछली, आ सब दिन के इएह सब खाइ तऽ हमरा केना नीक लगतै? तोरा कहत सब इहोमे विटामिन छै, नहि छै से नहि। तऽ हम रोज एहि बिनु रवि तू भूखे तऽ की हेतौ शरीर पर? हम रोज रोज कहाँ कहै छी देला। बैठ बाबू, बैठ बैठ। हम बुझै छलहुँ जे केहन नीक जैते खाइत पियैत हेतै, मोटा लेतै, साबुत दुबरा गेलै। मोटायब एहि घर में जिंदगी में? एहि घर में कहियो ने मोटाइ सकै छी हम। देखै नाटक करै छी घरमे, किया नहि मोटाइ छी? हमरे गलती तू कहै छ। जे नीक मिलै छै से खाही भरि इच्छाके, तब मोटेबही। हर हर खटखट केलासँ नहि मोटाइ छै। मर्दबा खाइ देत हमरा चैन से तब न, खाइ देत चैन से तब न। जब देखत तब हर हर खटखट, छोटी छोटी बात पर होइत रहै छै हर हर खटखट। एहन घरवला केकरो नहि छलै, देखलियै हम केकरो नहि देखलियै। नमहान ठीक छै, ओकरा मेहनत पड़ै छै जादे, तऽ बजतौ नहि तोरा पर। कथी के बजतै? हम कोनो कथी मंगलियै? हम कहलियै एरोप्लेन पर हम उड़ब तैला ओ बजतै? आँय, कि कहलियै हमरा गर गहना आनि दिअ? एक दिन कहलियै खाली खस्सीके मीट हमरा आनि दिअ, हमरा खाइके मन यऽ। सब के देखै छियै हफ्तामे तीन तीन चारि चारि बेर खाइके, लेकिन मनसा एको दिन अपना मनसा आनि कऽ दै है? तऽ फेन दै छै ने, आठो दिन पर दै छै। हम फोन से बतियाइत रहै छियै, दै छियै 8 दिन पर। 8 दिन पर दे कपार दही जे आनि नहि करे, जे नहि करे ई ले। आनलियै? ला। पक्का? ला न गई मछली पक्का, फेर पक्का कच्चा नहीं कैल करती। अच्छा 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 अच्छा, गई मैं, गई, लबै छी, लबै छी। मछली बर्तन लै है? हाँ हाँ, मछली बर्तन छै कहाँ? ले। गे माय गे, सही में आनि देले खसी के मीट। गे माय गे माय, कते नीक है, देख कते नीक है। आब बने दुनू प्राणी नीक जगह खायब है। अहाँ जी का श्याम भगवान सबके दे, सबके दे अहाँ जी का श्याम। हाँ, आ तोरा एहन बहुत सबके दे। हाँ। जे से के चांदी चौक पर जाके बेच दिए। अच्छा हाँ, ये ना होय के चाहिए ने। आ तो कहली के हम जाइ छी बनबै ला, हम के आ दुनू प्राणी खायब बाबू। हँ। तू खा के नहि, हम जाइ छु। काल्हि जइहा। नहि नहि, हम हमरा जाइ काल्हि जइहा। घर पर काम छै, माल जाल के हमरा देखे के। कथी लए एना करै छथिन? हाँ, 1 किलो खस्सी के मौस आनिए असगर हिनकर बेटी हँ खा लेतै। खेतै अपन रसा रसा खाइत रहतै। जाइ रसा रसा खा लेतै। हँ, हम जाइ छी माल जाल के दुइये कनि पीस देखे। खा के ठीक जेथिन। छै बाबू। दुइये पीस खा के जेथिन। नहि नहि नहि, सब छै। बुझा गोर लागै छियनि तऽ। निके रह। गोर लगै छै बाबू। निके रह। जाउ। कहली की कनि भुजलाहा में निकालि लेब की हम खेबै, हम भुजलाहा में निकालि कऽ। भागला कि ना भागला तोरी बाँहि। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, देखलियै एगो मासु खातिर देखलियै कते बड़का नखरा खड़ा कऽ देलकै हमर बहू। आँय, मुँह फुला लेने छलै हमरा से। लेकिन की करबै आब, बहु छलै, बहुके नहि आनि कऽ दै छी सेहो नहि बनैए। छोड़ि कऽ चलि जायत तऽ ओनाहिते बहु ठुल्ला जकाँ रहितहुँ असगरे घरमे, ताहि दुआरे हमरा आनि कऽ दै पड़ल। यौ सरकार, अपने सबके कहै छी, बियाह शादी करै छी, बहुके घरमे लाबै छी तऽ ढेकामे पाइ रखने रहब, तकर बादे बहुके लाउ। नहि रखबै पाइ तऽ देखलियै जेना से जेना हमर बहु हमरासँ मुँह फुला लेलकै, तेनाहिते अहूँसँ मुँह फुला लेत।